छोटका शहर या बाजार से कियाकि गांव के चौक चौराहा से जे बस खुलत तऽ ओहिमे जे लोक जायत चढ़ै लए, रास्ता में जा रहल है कोई बस पकड़, दोसर कहलक कतऽ जाइ छहो बस पकड़, अच्छा जा बने एकटा सीट हमरो लए राखि दिअ, हमहूँ जेबै। आ ई बात कमे कैसे कहलक, देखै छियै जेबी में तऽ ओना पाइ है नहि आ दूधो वाला नहि पाइ देलकै, तगेदा करै छियै भऽ जेतै व्यवस्था, भऽ जेतै व्यवस्था तऽ हमहूँ जेबै शहर। पाइ के व्यवस्था कोनो नहि, लेकिन बस में सीट छापै लए पहिले कहि देलकै। हँ तऽ अहाँ जेबै जे बस में, बस खुलऽ से बुझियौ 20-25 मिनट पहिले तऽ सीट सब देखबै छापल, 1-2 आदमी एक्का दुक्का बैठल है, बाकी कोनो पर गमछा, कोनो पर बैग, कोनो पर रुमाल, सबटा छपायल, खाली एकोटा नहि मिलत। ओहने सीट छप जे कहि कहि देने हमरो लए छापि दिहऽ तऽ कोइ गमछा फेक देलकै, कोइ एना कऽ धऽ देलकै, छापि देलकै सीट। आ बैठबै तऽ बैठू नहि दे, 2-4 आदमी जे बैठल है, अगर बैठू चाहू तऽ नहि बैठऽ देत। आ किछु आदमी जे ओहिमे होइया ओकरा कोइ नहि कहने रहै छपै लए, ओहिके बादो छपने रहै। कैला मालूम है, ओ ई सोचि कऽ रहै सीट छपने कि जे से एम्हर ओम्हर औते ने बूढ़ पुरान बूढ़ ठेर एम्हर बेमार तेमार, तऽ ओकरा सबके अपना बगलमे नहि बैठऽ देब। जब हैंडसम औते खूब स्टाइल वाली महिला, खूब जीट जाट में फैशन में या कोनो लड़की, तऽ ओकरा लए सीट छापि कऽ रखने रहैया। आब जाबे बस खुलते ओहिसँ पहिले 10 आदमी जाकऽ पूछते सीट है, हाँ हाँ सीट है, ए ओन्हर देखियौ। बूढ़ होय या कोनो जे से महिलो में बुजुर्ग बूढ़ होय, पुरुष होय तो ओकरा तऽ बिल्कुले नहि सटऽ देते, कहते नहीं नहीं एकदम सीट नहीं, सीट नहीं। आ जखने जे देखलक कोनो हैंडसम महिला या कोनो लड़की केहन आबि रहल है, तऽ ओकर नजर पूरा गेटे पर रहल के आबि रहल है, तऽ एक सीट अगाड़िए से कहते आउ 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 बैठ जाओ बैठ जाओ बैठ जाओ। तऽ उम्हर से दोसरो कहते आउ बैठ जाओ, ओहो नहि कोइ एलै, कहने छलै सीट छपै लए, लेकिन नहि जे से एलै। तऽ किछु लोग जे से काम के लेल नहि हैंडसम के अपना बगल में बैठबै लए सीट छपने रहैया। तहिनाहिए भेलै, बस खुलल से 10 मिनट पहिले एगो बुढ़िया दाइ पहुँचलै बस में, पूरा आगा से पछा सबके कहे बौआ बैठा देबा, नहीं नहीं जा बुढ़िया जो बुढ़िया एनहर अइये जगह है खाली देखे तऽ कहे, तऽ नहीं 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 आदमी अबै कोई नहीं जे से बैठा देलकै। तऽ लास्ट में देखलकै ड्राइवर कि कोई नहीं बुढ़िया के बैठा दे, ड्राइवर साहब कहलकै ए जा बुढ़िया एहि बोनेट पर बैठ जो, इंजन वाला जे रहै ढिमका ओहि पर बैठा लेलकै। ओहिके 5 मिनट और बाद, आ 5 मिनट रहलै बस खुजे में, तब एकटा हैंडसम महिला आबि गेलै, तऽ ओकरा सब कहे हाँ आओ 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 बैठबै आओ, आबै वाला छलै नहि एलै, उन्हर से ओ कहे आओ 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 बैठ। आब एन्हर से ई कहे उम्हर से ओ कहे, महिला के की मन में फुराय कि दोसर पुरुष जे नहीं बैठब, या फेर बगल में महिला रहती तऽ बैठ जेती, या जे मन में आयल होय ओ जे से कोई कहि रहल एन्हर ओन्हर केकरो लग नहीं बैठ रहल। महिला के उम्र अभी बुझियौ 30-35 साल के, हैंडसम लागि रहल है जीट जाट में। ई देख कऽ जे से बुढ़िया दाइ जे बोनेट पर बैठल रहे ओहि पर बैठल रहल कहे हे कनिया एहि सब कहै ह तऽ बैठ ने जा, अखन पूछ पाछ होइ ह लोक कहै तऽ बैठ जा, कनी दिन के बाद तोरो हमरे जकाँ हाल हेतऽ कोई नहीं पूछतऽ, आइ बोनेटे पर आबि कऽ बैठऽ पड़तऽ। वएह गाँव वाला बस में जैसे एकटा जैसे सूट बूट में एकदम हीरो जकाँ स्टाइल में फैशन केने गेटे पर खड़ रहे एगो नौजवान, जूता उता धए कऽ कोट उट सब कुछ लगेने, आ ओ अगाड़ी नहि घुसकै किएक तऽ ओकर जे कनिया रहै ओकरा सीट मिल गेल रहै, लेकिन ओकरा सीट नहि मिलल रहै तऽ ओ छोड़ि कऽ अगाड़ी नहि घुसकऽ चाहे। आ कंडक्टर कहिते रहै अगाड़ी घुसकू ने अगाड़ी घुसकू ने, सबके अगा जगह है। तब एगो जे है से हैंडसम महिला गुजरलै ओहि दऽ कऽ, ओकरा जूता पर जे है से ओकर पैर पड़ि गेलै, नौजवान रहै ओकरा मुँह से चीख निकल इस, किएक तऽ हाई हील वाला सैंडल रहै ओहिमे नोक चुभलै गोर में तऽ इस केलकै। जे हैंडसम महिला रहै से गाय हा लात पड़ि गेल, सॉरी सॉरी सॉरी, जखन के सॉरी कहलकै अच्छा बनी जाओ जाओ कोनो बात नहि, एना होइते रहै, गाड़ी बढ़ि गेल। आब ई बात जे से एगो चाचा रहै के बगल में सेहो देखैत रहै, लेकिन कनी काल के बाद कंडक्टर साहब ओहि चचो कहलकै हे गाड़ी घुसकऽ ने गाड़ी जा ने, बहुत खाली है पछाड़ी गाड़ी जा ने। तऽ चचो गाड़ी बढ़ले, भीड़ भाड़ रहे, टेढ़िया के नवयुवक खाड़ रहे, तऽ संजोग से चचो के पैर जे से ओकरा जूता पर पड़ि गेल। जखन के चचा के पैर जे युवक के जूता पर पड़लै तऽ कहै दिमाग नहि है एना नहि है, देखऽ तऽ आइए छलियै पॉलिश करौने ई करौने छलियै ओ करौने छलियै। चचो कहलक कि ओ कहलकै सॉरी तऽ शान्त भऽ गेलै, इहो कहलक सॉरी सॉरी नहि तौरी, ई देख कऽ तोरा चलक चाही ने, एतेटा उमर भऽ गेल अखन तक अकिल नहि है एना है। तऽ ओ चचा सरिया कहे आइ हो बौआ महिला जे पैर पड़ि गेलक तकरा जे है से ओ भूर वाला चप्पल छलैया ताहि लऽ कऽ भूर हेतै तेना भूर कऽ देने, ओ जे खाली सॉरी कहलक तऽ ओकरा कहलक कोनो बात नहि। आ हमर तऽ चप्पल मे खूरो नहि छलैया, आ ओ जे कनि पड़ि गेल एते बजै छल सॉरी, जबकि हम सॉरियो कहि देलियै तऽ सॉरियो के कोनो वैल्यू नहि। तऽ ई बात बताबऽ तऽ हमरा सॉरी के स्पेलिंग मे गलती छलैया।